प्रणाम अहाँ सबगोटाके। हम सौरभ मिश्रा मिथिलाक बैसारमे फेरसँ एकटा नया विषय पर चर्चा करऽ आबि गेल छी आओर चर्चाके विषय जे अछि जे दादी माँके याद। हमरा हिसाबसँ हरेक इंसानके जीवनमे एकटा ने एकटा एहन पल आबै छै आओर आशा करै छी जे एहि कहानीके सुनिकऽ हरेक इंसान रिलेट कऽ पायब अपना आपके। तऽ चलू शुरू करै छी। सुबह के समय रहे, लगभग 8 बाजैत रहे और हम कल पर स्नान करैत रही, शायद स्कूल जायके रहे। ओतबे में हमर दाई पितरिया लोटा में पूजा करऽ के लेल अछिंजल लेबऽ लए एलखिन और ओही समय में हम लाइफ बॉय साबुन लगा कऽ खपटा से अपन देह जोर जोर से मारैत रही। ई देख हमर दाई के रहल नहीं गेलनि आ मुस्कुराइते कहै छथिन, बौआ रे, कोयली कहूँ बौला भेलैए, कतबो रगड़बे रहबे तऽ कारिये ने। हुनकर ई जवाब सुनि हमरा हँसी लागऽ लागल। हुनका साथे कतहु जाइ छलहुँ तऽ सबके कहै छलखिन हेँ, इएह अछि हमर सबसँ छोटका पोता, बड्ड बुधियार अछि। याद अइ हमरा जहन कनिकबो सर्दी भऽ जाइ छलै तऽ झण्डू बम लगा कऽ पूरा नाक माथा गर्दनमे लगा लगा कऽ खूब बढ़िआँसँ मालिश करै छलै आओर मालिश एहन कि पूछू नहि। आओर जहन झण्डू बम लागऽ लागै छलै तऽ बुढ़िया मुँह घुमा कऽ हँसऽ सेहो लागै छलै। हमर दाइ बहुत ज्यादा ही सुन्दर छलखिन आओर ओहूसँ ज्यादा ठण्डा दिमागके। आइ तक हुनका किनको पर तमसाइत नहि देखलियनि आओर हुनकर नींदके बारेमे तऽ पूछू नहि। कनिकबो किछु खड़खड़ाइ छलै तऽ तुरत्ते उठि जाइ छलखिन हेँ। जेनाकि हमरा याद अइ बच्चामे जहन हमरा सुनवाइ भऽ जाइ छलै तऽ बस एक बेर कहऽके देरी रहै छलै, दाइ। बुढ़िया बुझि जाइ छलै, अपनेसँ उठि जाइ छलैए आओर कहै छलैए, जो हम बाहरमे खड़ा छियौ। आओर हम आरामसँ दिशा फेरऽ लागै छलहुँ। हुनकर साथ बितायल गेल हरेक दिनके बारेमे कहनाइ तऽ लगभग असम्भव अछि, मुदा सहीमे दाइ बाबाके रहलासँ जिन्दगी बहुत आसान भऽ जाइए। किया तऽ अहाँसँ ऊपर अहाँके दूटा लेयर रहै छथिन। जेनाकि अगर घरमे किछु समस्या होइत अछि तऽ अहाँके पूछऽसँ पहिले अहाँके मम्मी पापाके जिम्मेदारी रहै छनि कि एहि समस्याके समाधान केना हुए। आओर अगर दाइ बाबा रहै छथिन तऽ अहाँके मम्मी पापासँ भी पहिले अहाँके दाइ बाबाके जिम्मेदारी रहै छनि कि एहि समस्याके समाधान केना। इएह छलै दूटा लेयरके मतलब। आओर दाइ बाबाके रहलासँ जिन्दगी एतबे आसान नहि होइत अछि। हुनकर जिन्दगी हमर सबके जिन्दगीमे हुनकर एतबे कम योगदान नहि होइत अछि, किया तऽ अक्सर बच्चा जे पैघ होइ छथिन ओ दाइ बाबासँ कहानी सुनिकऽ, अपन संस्कृतिके बारेमे जानिकऽ, अपन सभ्यताके कहानी सुनिकऽ। किया तऽ अक्सर पिताजी जे रहै छथिन से कमाइके लेल नौकरी करऽके लेल कतहु दूर रहै छथिन आओर अक्सर बच्चा अपन मम्मीसँ एते डराइत रहै छथिन कि अपन मम्मीके साथ खुलिकऽ जिन्दगी नहि जीबऽ पाबै छथिन। ताहि केसमे तऽ एहनमे एकटा दाइ बाबा एकटा बढ़िआँ विकल्प होइ छथिन, जतऽ बच्चा खूब खुलिकऽ बदमाशी करै छथि, खूब बढ़िआँसँ एकदम मस्तीमे जिन्दगी जीबै छथि आओर एहि मस्तीके साथ एहि खुशहाल जिन्दगीके साथ अपन दाइ बाबासँ अपन संस्कृतिके बारेमे जानै छथि, अपन संस्कारके बारेमे जानै छथि। तऽ इएह रहै छै दाइ बाबाके जिन्दगीमे रहलासँ हुनकासँ हमसब बहुत किछु सीखै छी। लेकिन हमर दाइके जीवनके अन्तिम दिनमे हुनकर किछु आदत खराब भऽ गेल छलनि, जेकि स्वाभाविक भी छै। शायद ई चीज हमरो साथे भऽ सकैए, किनको साथे भऽ सकैए ई चीज। जेनाकि हमरा याद आबैए कि हमर दाइ कोनो चीज चोरा लै छलैए, चोरा कऽ राखि लै छलैए, तऽ हम जहन हम हुनकासँ पूछऽ जाइ छलियनि हेँ तऽ कहै छलखिन हेँ, जनता भगवान हम नहि देखलहुँ, हमरा नहि बुझल छौ। आओर जहन हुनकर सिरमा तरमे ताकि लै छलियनि हेँ तऽ कहै छलखिन हेँ, अरे कोनो बच्चा राखि देने हेतौ, जनता भगवान हम तऽ नहि रखने छलहुँ। एहिमे एहि जवाबके सुनैत हमसब खूब हँसऽ लागै छलहुँ हेँ। आओर जेना एकटा हुनकर एकटा छोट कहानी किस्सा याद आबैए, जहन ओ कखनो खाय लए बैसै छलखिन हेँ तऽ हरेक दिन ओ ई बात कहितथि कि बौआ रे, भूख नहि लागल अछि, एकदम अनपच भऽ गेल है, पेटसँ घैलक घैल पानि निकललै। ई बात बाजिते नाकमे सँ चुबैत पानि पोछिते 4 गो रोटी, सब्जी, भात आओर दालि खाइ छलखिन हेँ आओर कनिकबे देर बाद भूख भूख करऽ लागै छलखिन हेँ, जेनाकि समझू छोट बच्चा। हुनकर ई नाटक हमर सबके जिन्दगीके एकटा मजकिया हिस्सा भऽ गेल छल आओर हमहूँ सब एकदम एहि खिलौनाके साथ भरपूर खेललहुँ, खूब खेललहुँ। मुदा अचानक एक सुबह लगभग 4 बजे माँके फोन आबैए, बौआ रे घर जल्दी आबे, दाइके मोन खराब भऽ गेल छौ। ई सुनिते हम हमर देह हाथ एकदम थरथराए लागल, हमर दिमाग एकदम सन्न, किछु समझमे नहि आबए आब की करू, ई मोन खराब की होइ छै। काल्हि रातिमे तऽ काल्हि साँझमे तऽ बुढ़ियाके बिस्कुट खुआ के एलियै, बड गर्मी लागै छलै तऽ मुँह पर पानि मारि कऽ एलियै, लेकिन की भऽ गेलै। ई सब सोचिते हम गाँव जाइके लेल तैयारी करऽ लगलहुँ आओर जहन ओतऽ पहुँचलहुँ तऽ ओतुका सीन देख एकदम घबरा गेलहुँ। मुदा कहुना कऽ अपना पर काबू कऽ हुनकर अन्तिम विदाइके तैयारी करऽ लगलहुँ। सी याद आबैए ओ सीन, पप्पाके एकटा कोनामे निःशब्द भऽ बैसल। आब ओ इंसान बजता की, हुनकर जीवनसँ तऽ माँ शब्द विलीन भऽ गेलनि। हमसभ हुनकर अन्तिम विदाइके तैयारी करऽ लगलहुँ। अचानकसँ जिम्मेदारी पड़लाके बाद दिमाग एकदम काज नहि करए। कियो कहए अरे जो न जल्दीसँ बाँस काटि कऽ लेने आबे, कियो कहए अरे जो जो फल्लामा जौनके बजेने आ आओर कहि दियहिन कोन गाछ काटऽके छै। ई सब देख हमर दिमाग एकदम काम केनाइ बन्द कऽ देने रहए। मुदा की करू, लास्टमे चारिटामे सँ एकटा कन्हा पकड़ि बुढ़ियाके ओही गाछीमे जा कऽ जरा एलियै जहि गाछीमे ओ ठीक ठीक 3-4 साल पहिले आम ओगरबाही करै छलै। हुनकर सब काम खतम कऽ कऽ हम शहरके तरफ आबि गेलहुँ आओर अपन व्यस्त व्यस्त जिन्दगीमे फेरसँ ओझरा गेलहुँ। मुदा आइ हम ई सब कैला लिख रहल छी, किया तऽ हुनकर आइ 5म बरखी छनि आओर हम फेरसँ शहरसँ गाम की ओर जा रहल छी। आओर कखनो कालके अपन व्यस्त जिन्दगीमे कनि खाली समय निकालि कऽ एहि सबके बारेमे सोचै छी तऽ बस एतबे कहै छियै भगवानसँ कि शायद कनि आओर वक्त मिल जैतै हुनका साथ बिताबऽके, एकटा आओर मौका मिल जैतै हुनका सेवा करऽके। मुदा आब कहाँ, आब तऽ दाइ बाबा जिन्दगीसँ निकलि गेल छथि। बस हुनकर याद अछि, हुनकर आशीर्वाद अछि जे हमरा सबके आगाँ बढ़ा रहल अछि। जे हमर अक्सर दाइ हमर कहै छलखिन हेँ, बौआ रे बेटासँ तऽ ईटा होइ छै लेकिन ईटासँ बेटा नहि होइ छै। कतबो की भऽ गेलै आइ गरीब छी तऽ काल्हि अमीर भऽ जायब, बड़ पैसा कमाउ, खूब जिन्दगीमे उन्नति करू, खूब मौज करू, खूब मस्ती करू, मुदा दाइ बाबा जे एकटा धरोहर छथि हुनकर सम्मानके साथ, किया तऽ ओ एक बेर चलि जेता तऽ नहि एता, किया तऽ हुनकर आशीर्वाद बहुत काज आबै छै। हुनकरे आशीर्वाद अछि जे हम आइ बहुत बढ़िआँ जगहपर छी, एकदम खुशहाल जिन्दगी जी पाबि रहल छी। आब तऽ हमर ईटा भी भऽ गेल अछि, हमर अपन मकान भी भऽ गेल अछि, एकटा ठीक ठाक घर भी अछि, मुदा आब दाइ बाबा नहि छथि। हुनकर एकटा आशीर्वाद अछि जे हुनका वजहसँ जी पाबि रहल छी। हम बेसी नहि कहब, बस एतबे कहब जे अपन दाइ बाबाके रिस्पेक्ट करू, इज्जत करू। हुनकर बुढ़ारीमे एकटा चाही जे केओ हुनकासँ मोनक बात करै, हुनकासँ हुनका साथे समय बिताबै, तऽ एकटा ओ सहारा बनियौ हुनकर। बस एतबे कहब कि सेवा करियौ, वएह सेवा आगाँ काज आयत। तब तकके लेल एहि विषयके एतहि विराम देबऽ चाहै छी। अहाँसभ अपन ध्यान राखू आओर किछु गलती भेल हुए ताहि लए माफी माँगऽ चाहै छी। तऽ चलू एहि वीडियोसँ एहि विषयसँ विदा चाहै छी। अहाँसभ अपन ख्याल राखू। जय मिथिला, जय मैथिल।